हमरा गाँवके परियार साहब छथिन। तऽ भालि कतऽ जेतै? भैया प्रणाम। खूब आनंद रहू, नया साल मुबारक हो। हाँ, देखियौ भैया, नया साल मनेलियै कि नहि? एकदम बम बम कऽ कऽ मनेलियै। चल, कथी चललै नया साल में? नया साल में हम चललियै सादा सादी आ बाल हम बाल ब्रह्मचारी। आहा, अति सुंदर भैया, अति सुंदर भोजन, अति सुंदर भोजन। साल के शुरुआत अति एकदम सादा सादी से चले के एकदम सादा सादी बाल ब्रह्मचारी एकदम तस्मय चलैया, कचौड़ी चलैया, जेना कहावत में कि अति खाओ सादा निमह जाए बाप दादा। अति सुंदर, अति सुंदर। हाँ, देखियौ हमर भैया, हमर गाँवके भाईजी छथिन, माने भगत जी छथिन हमर। तऽ देखियौ हिनकासँ मिलके बहुते बहुते दिनके बाद हमसब अबै छियै तऽ भाईजी आर से मिलै छियै, कभी कभार मिल जाइ छथिन। वैसा भी टाइम तऽ नहि मिलै छै अहाँ सबके। नया सालके शुभकामना, नया सालके शुभकामना दै छथिन। देखियौ भाईजी, तब कहियौ। और हमर एगो संगी साथी है, ते अहाँ तऽ जानते हेबै, नाम तऽ नहि बतायब मगर शकल से हम उठाबै। झोराई जी प्रसिद्ध कलाकार यऽ, देखै छियै अपन बोरसी मिथिला के- टाइप रहल छी, बोरसी कहीं देखा दियौ, बोरसी बौआ। देखियौ बोरसी टाइप रहल है। देखियौ ई भेलै घूर आ ई गाँव के अपन कलाकार जे यऽ ढोराई जी, जे अपन मिथिला के प्रसिद्ध कलाकार। हँ, आ ई अपन गाँव घर के ई देखियौ पोखरि, जतऽ पे हमरा सबके छठि पाबनि होइ छै। हँ, अब देखियौ, अब दिखेते। और ई एम्हर देखियौ ई गाँव घर के लोकेशन यहाँके। और एतऽ देखियौ हमर गाँव घरके माँ हमर छथिन, हैया बाबूजी उधर। बालाजी से कुछ अथी। अच्छा, ई हमर गाँवके सबसे कनि अपन कनि खड़ा होइए, खड़ा। एक चीज दिखाबै छी हम अहाँ सबके, कहब एगो चीज दिखाबै छी। हमर गाँवके सबसे लम्बा व्यक्ति है। अहाँके हाइट क्या फीट के आइयो? देखियौ तऽ हम यहाँ तक आबै छी। क्या फीट के छियै यौ? 6 फीट। देखियौ, अगर शुरुआत करब यहाँ से तऽ देखियौ, हे देखियौ, यानी हमरा गाँव के सबसे लंबा व्यक्ति है ये, बालाराम नाम है कर, बालाराम। तब ढोराई जी, मोन लागे है यौ? दूर की मोन लगतै जे गरे माछ के सब्जी खेली हन। बुझिए, नया साल में गरैये माछ खेलिए हन? हाँ, भोरे भोरे गेल रहिए। लोग सब दूध दही अनेकों प्रकार के चीज खाए है, अनेकों प्रकार के। जेना भाईजी कहलखिन कि आइ हम शुरुआत के लिए अथी से हम सादा सादी खाना सब। भाई साहब के गाय लगै है तऽ अपन दुहि के खीर बना लेलकै। आँय, आ हमरा सबके नहि है, बकरियो नहि है, की कहल, भिनसरे भिनसरे गरे माछ के मारि के लेलहुँ, हम अपने बनेलियै। आब मौसम के बारे में दिखाबै छी। मौसम देखियौ, बाप रे, मौसम एहन है कि जेना मनालीमे घूमै छियै ने, तेहन मौसम है। देखियौ, कश्मीर सबमे हरा भरा पूरा हरियाली। इएह चीज शहर, ई चीज शहरमे देखैके नहि मिलत। लुधियाना, दिल्ली, पंजाब चलि जइयौ, शहर सबमे कतहु, मुम्बई कतहु, मगर एहन हरियाली नहि मिल सकैए जेहन ई हरियाली देखै छियै। हँ, इएह गाँव। हँ, भैंसी देखा ही, कुट्टी कटि रहलै हन, ई सब। और ई देखिए जे हमर बाबूजी महींस या हमर बथान या जतऽ पर सानी लगाबि रहलै हन, चारा, महींसके चारा लागि रहलै हन। हमर बाबूजी छथिन और महींस या। और भी तऽ एगो है एतऽ, दूगो और कतऽ हेतै। एगो तऽ अन्दरमे सुतल है बच्चा, हिनकर बच्चा, और दूगो और कतौ खेतमे चरैत हेतै। हँ, इएह सब गाँवसँ जुड़ल छी हमसब, माटि पानिसँ, अपन मिथिलाके माटि पानिसँ हमसब जुड़ल छी। कहै दिल्ली रहू या पंजाब, अपन माटि पानिके कभी नहि भूलू, है ना? इंसान जतऽ पैदा लै हइ ततऽ रहै हइ, ओतऽ तऽ अपन पूरा जिन्दगी बिताबै हइ। कतबो दिल्ली पंजाबमे रहबै तऽ गाँवके बाते अलग कुछ और है। यहाँ पे हर चीज स्वच्छ है ना, हवा, यहाँ के वातावरण, नेचर, यहाँ के हर चीज बढ़िया मिलत। गाँव के हर चीज शहर से कई गुना बढ़िया। कियो ढोरा जी, शहरमे ई चीज सब देखैके मिलै छै? ना, देहात देहातक चीज बड़ पास के पसन्द रहै छै। देखियौ, हम सब कतऽ बैसल छियै। स्टार आदमी जे देखियौ मिथिला के सबसे बड़ा स्टार आदमी छथिन। नहि तऽ हमरा शौक नहि छलै जे हम मगर जाइ छी माटि पाबनि अपन ताबनि। मिथिला के माटि पानि से जुड़ल छथिन ये, ताहि दुआरे अपन घर समाज के नहि भूलै छथिन, कतौ भी रहै छथिन। कखनो जे बुझियौ अपने आप के स्टार हम नहि समझली। कहियो हाँ। जहाँ कपड़ा घर पर सएह कपड़ा शूटिंग पर। इएह बड़प्पन छथिन हिनका। बस। केतबो बड़ा स्टार बनि जेतै मगर अपन कल्चर नहि बिसरि सकैया। की बस। आ बिसरबाक नहि चाही इंसान के, चाहे कितना भी बड़ा बनो, अपन कल्चर नहीं बिसरू कभी। लोग सब की कर रहे हैं, पर दिल्ली पंजाब चल गया और वहाँ के कुछ दिन रहल, 1 साल 2 साल, ओते के भाषा में तेरे को मेरे को अपन कर साले बिसर गया कि हमर कल्चर की है, हमर कतौ के रहबैया जिससे नहीं अपन बापो के तेरे को मेरे को करे लगल छै आयल तऽ गाँव में, मगर नहीं एना नहीं हेबाक चाही। अपन मिथिला अपन मैथिली से जुड़ल रहू, जतऽ भी रहू अपन मैथिली भाषा के आगे बढ़ाबैत रहू खूब बढ़िया तरीका से। एना कोई भी कहे बिहारी तऽ गर्व से कहो कि हम बिहारी हैं, जेना हम सब कहै छियै कि हम बिहारी हैं, अपना मिथिला में पैदा लिए हैं आ मिथिले में मरेंगे जिएंगे। तब तऽ यौ ढोरा जी, एगो हमर महबूब भाई है जे बड़ याद करे अहाँके, बहुत ज्यादा महबूब जी बहुत अहाँके याद करे है, बहुत ज्यादा। हाँ, ओकरा लिए कुछ कहबै? हाँ, कहबै। की बहुत ज्यादा याद करे अहाँके। नमस्कार कऽ रहल छी अपना तरफ से। आ नया साल के आ नया शुभकामना। साल के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। महबूब जी के कहबै हमरा से कनि भेंट करै लए। एतन तऽ जरूर अपना सबसे भेंट करथिन महबूब भाई। लैब में। हाँ जरूर जरूर। और सब जते भाई बंधु हमर जे सब्सक्राइबर सबके गोर छू के गोर लागै छी। फिर अगला ब्लॉग में मिलब, जब तक के इजाज़त दिया। और नया साल में धूमधाम से अहाँ सब एंजॉय करू, ज़्यादा दारू शराब नहीं पियब कि दारू शराब सेहत के लिए हानिकारक छै, ओ सब नहीं पियब। और खुशी खुशी अपना फैमिली के साथ नया साल मनाब। और जतऽ भी छी बढ़िया से नया साल मनाउ, हमरा सबसे इएह। डोरा जी, एहि नया साल में कथी कथी बनलै, कथी कथी खेलियै? सरकार हम सादे सादी खेलहुँ। सादे सादी? दालि भात तरकारी है ना, तरुआ, पापड़ तिलौरी। घर में बनल रहे आरो आदमी सबके मछली, खस्सी के मीट। हमरा नहीं पसंद है सबसे। वो साथ में जरा खा के छलै से मंगेलकै, हमरा नहीं खा के रहे, नहीं मंगल। हम कहलियै कि नया दिन नया साल के शुरुआत करै सादा खाना से। वो ठीक रहै छै कि सब दिन अहाँ यूज कर सकै छी। ई जरूरी नहीं है नया साल आ गया क्या मतलब, गर्दन खस्सी काट दीजिए ना, मुर्गा को मार दीजिए ना, नहीं ये सब। आ वैसे भी ना जो लाइफ टाइम तक खा सकते हैं वो चीज प्रयोग कीजिए। हाँ, जो पूरे साल आप अच्छा से खा सकते हैं। सही बात है। मुर्गा मछली आप सब दिन नहीं खा सकते। नहीं, वो चीज सब वो तामसी भोजन हुआ। हाँ, वो जल्दी पचता भी नहीं। हाँ, तामसी भोजन हुआ। कह के क्यों खाता है एक आध दिन महीना में, 4 दिन 5 दिन करके। हाँ, वो अगर सब दिन खाने का चीज होता सब दिन लोग खाता, उतना पछता ही नहीं आदमी। तामसी भोजन नहीं करना चाहिए इंसान को, क्योंकि अगर कहते ना कि बेजुबान के गाती मार के काट के खाने में कितना बुरा, कितना तड़पते होंगे, है ना? ना वो जुबान से नहीं कुछ कहते होंगे मगर बहुत तड़पते होंगे। अपने लोगों के कहीं चोट लग जाता है, ब्लड निकल जाता है तो कितना दर्द होता है हम लोगों को। आओ जानवर सबको काट देता है अपने स्वार्थ के लिए, काट के खाता है मांस के स्वाद लेने, स्वाद के चक्कर में बेजुबान को मारते हैं। सबसे बड़ा गलत है, ये नहीं होना चाहिए। जैसे आज फेसबुक पर कहानी आपने सुना। हाँ, ऐसा नहीं होना चाहिए था। चलो बढ़िया है, अहाँ से गप कऽ के बहुत अच्छा लागल ढोरा जी। और हम अपन गाँव में आबि गेलहुँ यऽ, देखै छियै इएह हमर गाँव छै। गाँव के व्यक्ति लोग सब सब हमरा सबके देखे है। हम सब किया कि माटि पानि से जुड़ल छी, पहले भी कहलहुँ हँ। और बढ़िया लगे है गाँव में अबै छी तऽ गाँव से 1-1 महीना 2-2 महीना 3-3 महीना बाहर रहलहुँ हँ गाँव। ओहिके बाद एलहुँ, बस खाली झंझना है बर्तन। ई भैया छथिन हमर भैया, अपन गली में प्रवेश कऽ गेलहुँ यऽ। देखै छियै बड़ मोन लागे गाँवमे। हमरा शहरसँ कहीं ज्यादा नीक लागै छै। शहरके लोग गाँवमे आब रहै लए चाहै है, जमीन लऽ लऽ के की भगै छै कि एकदम खुला वातावरण एतऽके रहै छै, हर चीज स्वच्छ हवा भेलै आ हर चीज जते मेल मिलाप गाँवमे रहै है ओते अथी बात शहरमे कोइ ककरोसँ मतलब नहि रखलक। आ शहर गाँवमे तऽ अपन अपना समझिके सब, हँ भैया कहाँ, तऽ हँ बौआ कहाँ। हँ देखिए, हमहूँ सब बचपनमे ऐसे सब बचपनमे एन्जॉय करै छलियै, एते तरह छलियै। देखिए, ई है बचपनाके जिंदगी, ई है बचपनाके जिंदगी है ना। बड़ा होते तऽ अपने अपना जिम्मेवारी पर सब लग जाइ है। जेनाकि हमसब पहिले बचपनमे गोली आओर गिल्ली डंटा खेलै छलियै तेनाहिते। ठीक।